हटबऽ खराब बनल नहि होइ छौ लव सब कनिया जा कोनो काम करतै निप चूल्ही निप नीक से निप आय लुरि नहि छ नीक से निप न बाप माय घर में सिखने नहि अब ढंगी कनिया से हमर सास की देख के लावल के छुचुंदरी के था नहीं छी देखी देखी फेर देखी कनिया नीक से निको ने दाय जे आइ सिखबह तऽ काल्हि हम कतहु चलि जेबै नैहरा तऽ काम राखतौ देखी केना निपै छै देखो लोग सब की कहिए हम पड़ोसियो जे देखतै की कहतै एहने अब ढंगी कनिया लाबल के बियाह तिया कए कऽ ई कनिया के बुद्धि अखनिए नहि छै बाद में हम चलि जेबै की करतै कनिया नहि सुनै छ नहि छियनि तऽ हम पागल छियै ते बजै छियै की भेलै नीक से निपऽ न निपै छै तऽ नीके से की भेलै देखी देखी बाप मैं घर पर चूल्ही कहियो निपने नहि रह नहि निपने छलियै ताहि दुआरे ओते घोगले तंगना मे के छै से तऽ घोग लए कऽ बैठल छ नीक से निप हे ले जा हो भगवान जा देखी कोना निपै छै नीक से निप ने निपे से तऽ निपै छै केना के निपियै हमरा तऽ आबे नहि करै छै हम तऽ कहियो निपबे नहि करने छलियै तऽ केना के निपियै हम की करिए देखी गिलास आरके केना छिड़िए छै आ भेलै भेलै जा जा कपार जरल रहे हमर साउस के जेहन तोरा करि के लाबल के हम जे जे देखेला जेती तऽ करबो ने करती एहन पुतोह सबके ए हाथ धोइ के आँच बजा रह कनि चाय बनब चाय पियब कहली एकटा दियाद नहि आयल छोड़ जे कनि बैठ के आब खायब आराम करब ओ तऽ अब ढंगिए छै शहरके कनिया की बुझऽ गेल नाम घर के रहतै तब ने बुझतियै चाय बनबऽ कनि एक घोट चाय पियब कोन सुखि गेलियै भोर से पीने नहि छी जल्दी जल्दी काम धंधा कए ला आब तऽ तू अखन नहिए जेबह सारा काम तऽ हमरे करऽ पड़तै कनिया हँ हे जाइ छियै कनि झपना लए कऽ अधन झापऽ नहि अधन झापऽ जा तरकारी लेने आबऽ की हटबा तन तरकारी चिमन काटबो छिपा ला न ओत बाप रे बाप कते सिखेबै गो छिपा ला न तरकारी काटे ला सासुर लै छ लाइट दै छी रह नहि छै हेलो ओना काटो कते लुरि सिखाब तब कहै छियै कि बटरुआ लड़की नहि करना चाही कोन सुखा गेलै सिखाइते सिखैते गामे घरके लड़की नीक सब चीज बुझल रहै छै रीति रिवाज गोइठा पातर आबै छै कनिया आइ कनिया कहाँ बजे उठि कऽ मुँह उठा नहि बजल आबै छै गोइठा पातर नहि आबै छौ जा हो जा हमर सास ससुर की देखे भूलि गेलै से गोइठो पाथल नहि होइ छै ई पैसेमे भूलि गेलै तऽ हे कते देलकै टका हमर सास ससुरके जे तोरा गोइठो पाथरके लुरि नहि छौ आँय कहाँ बाजै छौ नहि छौ तोरा था नहि छै हमरा था ल भनसा करऽ जल्दी आँच मुझे आँच लगबा न पहिला हे चला दार न बाप रे बाप कहाँ लगै छ नीक से लगबा न धनकाबा न धनकल नहि धनकल अखनी धनकत हम छुबै चूल्हीमे तऽ तुरन्ते धनकत सब दिन गैसमे क्या आयल छै चूल्हामे थोड़ी करतै आ कहै छै गोइठो पाथल नहि होइ छै सब दिन एकरे हम पढ़ेबै लिखेबै हमरा खेतमे के कए देतै काम धन्धा खेतमे ओहिने छै बोझके बोझाके बोझ उघेला छोपेला छै काटेला छै जौन भेटै नहि छै आइ काल्हि की करी ल क्या ल आ चाय बना कऽ दिहऽ तब जाइ छी कनि घरमे बैसै लए ठीक छै आँय ठीके छै जाउ हेतै ल की करी हम एकरा सम्हारि